जय मिथिला जय मैथिली। केहन छी अहाँ सब? आशा करै छी कि अहाँ सब बहुत नीक होयब। जँ पी के सर मैथिली पर अहाँ सब नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब आओर शेयर जरूर करब, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै। संगे संग घंटीवला बटनके सेहो दबा लेब ताकि सबटा वीडियोके नोटिफिकेशन अहाँ लग अहाँ तक पहुँचे, आओर ज्वाइन बटनके सेहो दबा लेब। देखियौ, आजुक जे अहाँ सबके क्लास अछि ओ अछि बी ए 4 सालिया जे कोर्स होइ छै, जाहिमे सेमेस्टर 1 भऽ गेल, सेमेस्टर पहिल भऽ गेल, आओर ई 4 सालिया अहाँके अंडर ग्रेजुएट बी ए कहलाबै छै आओर ability enhancement course A E C नामसँ जानल जाइ छै। ठीक छै, शॉर्ट नेम भऽ गेलै ability enhancement course, A E C नामसँ जानल जाइ छै। जे भी स्टूडेंट साइंसके छी, सोशल साइंसके छी, आर्ट्सके छी, कॉमर्सके छी, जे भी छी, ओ सब गोटेके लेल ई M I I M I L Maithili भऽ गेल, एम I L Maithili, ठीक छै, अछि। ओहिमे हम एकटा वीडियो एहिसँ पहिने हम डालने छी आओर आजुक जे अहाँ सबके क्लास लऽ के आयल छी ओ अछि व्याकरण से। मोटा मोटी विद्यार्थी सबके कमेंट रहनि कि एग्जाम छै 1 तारीखसँ, तऽ हम प्रयास राखै छी कि 4-5टा आओर कमसँ कम 2टा सेट। एकर 70 नम्बरके एग्जाम होइ छै, ओनली ऑब्जेक्टिव रहत, ठीक छै। एकटा कथा संग्रहसँ रहै छै आओर व्याकरणसँ रहै छै। टोटल अहाँके 70 नम्बरके एग्जाम पूछै छै, जाहिमे हम सेट 2टा हम तैयार कऽ कऽ हम 1 तारीख यानी 30 तक अहाँके सबटा वीडियो अहाँके भेट जायत। तैँ लऽ कऽ एकरा सब्सक्राइब कऽ लिअ आओर सङ्गी साथी भाय बहिन जँ केओ अछि या विद्यार्थी अछि अहाँके तऽ हुनका शेयर कऽ दियौन। देखियौ, जातिके आधार पर संज्ञाके कतेक भेद अछि। पहिल प्रश्न अछि, ऑप्शन देल गेल अछि, जँ अहाँ सब बुझै छियनि तऽ कमेंटमे अहाँ सब जरूर दऽ सकै छी। जातिके आधार पर संज्ञाके भेद अछि 3, 4, 5, 6। कतेक भऽ जेतै? 6। मैथिलीमे एनाहितो लिखल जाइ छै, ठीक छै, 6। तऽ एहिमे अहाँके जातिके आधार पर संज्ञाके जे भेद भऽ गेल अहाँके 3टा भऽ जाइ छै। कतेक? 3टा। यानी जातिके आधार पर जे छै संज्ञाके जे छै 3टा भेद भऽ जाइ छै। वस्तुके, ठीक छै, वस्तुके हम बाँटि सकै छी, स्थानके हम बाँटि सकै छी आ प्राणीके हम बाँटि सकै छी। एकरा हम अलग अलग हम पार्टमे हम बाँटि सकै। वस्तुमे जेना मानि लिअ गाड़ी भऽ गेलै, तऽ गाड़ी एकटा जाति भऽ गेलै, मुदा गाड़ीमे अलग अलग होंडा होइ छै, बहुत सारा गाड़ी सबके नाम होइ छै, ठीक छै, फॉर्च्यूनर होइ छै, अलग अलग बोलोरो होइ छै, सुमो होइ छै, अलग अलग नाम भेलैए। तऽ जेना अहाँ वस्तुके नामपर एकरा बाँटि सकै छी। ओना हम क्लास लेबऽ लगब तऽ अहाँके बहुत पैघ भऽ जायत क्लास। स्थानमे अहाँके भऽ गेल, मानि लिअ स्थानमे जे छै से स्थानके नामपर अहाँ सेहो एकरा बाँटि सकै छी, ठीक छै। स्थानमे जेना भऽ गेलै अहाँके जे सीधा अहाँ कहि दियौ देश, तऽ देश एकटा स्थानेके भऽ गेलै। आब देशके अन्तर्गत तऽ बहुत सारा देश भऽ जाइ छै, तऽ देश एकटा जातिमे आबि जाइ छै, ठीक छै। तऽ एकर अहाँके 3 भऽ जायत, ऑप्शन नंबर 1, ऑप्शन नंबर 1 3 भऽ गेल। नेनपन, नेनपन, नेनपन जे भऽ गेल, नेनपन कोन संज्ञा अछि? नेनपन अहाँके देखियौ ई अहाँ महसूस कऽ सकै छी, तऽ नेनपन भऽ गेल अहाँके जे छै से भाववाचक संज्ञा भऽ गेल, तेसर भऽ गेल। अहाँ एकरा महसूस कऽ सकै छी, ठीक छै। अगिला प्रश्न अछि अहाँके समक्षमे। अगिला प्रश्न भऽ गेल अहाँके सर्वनाम। सर्वनाम, सर्वनामक भेद अछि, तऽ सर्वनामके कएटा भेद छै? एहिमे अहाँके 3 देने छै, 4 देने छै, 5 देने छै, 6 देने छै। तऽ सर्वनामके कएटा भेद छै? तऽ सर्वनामके मैथिलीमे जे छै से 5टा भेद छै। कएटा भेद छै? 5टा। पुरुषवाचक, निश्चयवाचक, अनिश्चयवाचक, सम्बन्धवाचक, प्रश्नवाचक, ठीक छै। आब आबि जाउ, चौथा प्रश्न अहाँके सोझामे राखल गेल अछि। राम शब्दक संज्ञाक बोध होइत अछि, तऽ राम की हेतै? राम नाम भऽ गेलै आ मनुष्यके नाम भऽ गेलै अहाँके, तऽ ई व्यक्तिवाचकमे आबि जेतै। कोन चीजमे आबि जेतै? व्यक्तिवाचकमे, जाहिमे हम कोनो नाम, स्थान या कोनो ठामके जे हम नाम लै छियै, कोनो एकटा प्रॉपर व्यक्ति या वस्तुके नाम जे लेल जाइ छै, तऽ ओकरा जातिवाचकमे, व्यक्तिवाचकमे राखल जाइ छै। भाववाचकमे महसूस कयल जाइ छै। आ जे तरल पदार्थ होइ छै या मानि लिअ जकरा नापल जोखल जा सकै छै, ओ अहाँके द्रव्यमे आबि जेतै। जातिमे जे कोनो भी वस्तु या प्राणीके पूरा सम्पूर्ण जाति बताबै छै, ओकरा अहाँके जातिवाचक कहल जाइ छै। ठीक छै। पाँचम अहाँके भऽ गेल अर्थक दृष्टिसँ या अर्थ, अर्थ शब्दक विशेषण अछि। आब देखियौ, एतऽ विशेषण पूछि रहल छै। अर्थ शब्दक विशेषण अछि तऽ अहाँके आर्थिक भऽ जेतै। की भऽ जेतै? आर्थिक। आ अर्थके विपरीतार्थक शब्द जखन विलोम शब्द पूछतै तऽ अनर्थ भऽ जेतै। अर्थ अनर्थ, उल्टा शब्द अनर्थ भऽ जेतै। आ जखन विशेषण पूछतै तऽ आर्थिक भऽ जेतै। की भऽ जेतै? आर्थिक भऽ जेतै। ध्यान देबै। छठा देखियौ, छठा जे अहाँके समक्ष सोझामे राखल गेल अछि, हम सर्वनाम अछि। तऽ हम की हेतै? पुरुषवाचक हेतै कि प्रश्नवाचक हेतै कि निजवाचक हेतै कि निश्चयवाचक हेतै? तऽ एखन तऽ मानि लिअ हम ओ तऽ क्लास नहि दऽ रहल छी, तऽ एखन तऽ हम सिर्फ ऑब्जेक्टिव अहाँके VVI करबा रहल छी। तऽ ई अहाँके भऽ जेतै पुरुषवाचक। पुरुषवाचकके कतेक भेद होइ छै? तीनटा, प्रथम, मध्यम आओर अन्य, तीनटा होइ छै। ठीक छै। तऽ जाहिमे हम जे छै से प्रथममे आबि जाइ छै, पहिलमे आबि जाइ छै, तऽ हम भऽ जेतै। ठीक छै, हम पुरुषवाचक सर्वनाम भऽ जेतै। सातम अहाँके सोझामे अछि, दूध चीनी संज्ञाके उदाहरण अछि। तऽ दूध चीनी की हेतै? तऽ दूध चीनी अहाँके बुझलै या कि ई अहाँके तरल होइ छै। ठीक छै, तऽ द्रव्यवाचकमे आबि जेतै, द्रव्यवाचकमे आबि जेतै। आठम प्रश्न अहाँके सोझामे अछि, व्युत्पत्तिके आधार पर संज्ञाके भेद होइत अछि। व्युत्पत्ति कहि लियौ चाहे बनावट कहि लियौ, बनावट के आधार पर संज्ञाके कतेक भेद अछि? ऑप्शन देल गेल अछि। ई अहाँके एक भऽ जायत, एक, दू ऑप्शन भऽ गेलै, दू, तीन, चारि। की हेबाक चाही? तऽ एकर अहाँके उत्तर भऽ जायत तीन भऽ जायत। की भऽ जेतै? तीन। याद राखब, व्युत्पत्तिके आधार पर या बनावटके आधार पर संज्ञाके जे भेद छै तीन टा होइ छै। रूढ़ संज्ञा, रूढ़ संज्ञा, ठीक छै, यौगिक संज्ञा, यौगिक संज्ञा और योग रूढ़ि संज्ञा, योग रूढ़ि संज्ञा, तीन टा होइ छै। जकरे धन तकरे जन, जकरे धन तकरे जन, तऽ जकर तकर सम्बन्ध बता रहल छै, जकर तकर सम्बन्ध बता रहल छै, तऽ ई सम्बन्धवाचकमे भऽ जेतै, सम्बन्धवाचक। ठीक छै, सम्बन्धवाचक सर्वनाम भऽ जेतै। आब अगिला प्रश्न अहाँके सोझामे अछि, लाल पियर। लाल पियर की छै? ई संख्या बतबै छै कि सार्वनामिक बतबै छै कि परिणाम बतबै छै कि गुणवाचक? तऽ लाल पियर, तऽ लाल पियर जे अहाँके जे भऽ जायत, ई अहाँके गुण भऽ गेलै, यानी ओकर विशेषता की छै? लाल छै, पियर छै, हरियर छै, उज्जर छै, तऽ ई गुणवाचक विशेषण भऽ जेतै। की भऽ जेतै? गुणवाचक। अहाँके सोझामे एकटा प्रश्न आओर आबि गेल, 11म प्रश्न भऽ गेल, संख्यावाचक विशेषण अछि। तऽ एहिमे नवीन भऽ जायत, सए भऽ जायत, कनि भऽ जायत, पुरान भऽ जायत। तऽ सए, सए यानी एक सएके एक सए, सए, एक सएके सए कहल जाइ छै मैथिलीमे। ठीक छै, सए, सए तऽ या 10 या हजार, ई सब संख्यावाचकमे अबै छै। ठीक छै, संख्यावाचकमे आबि जेतै। ठीक छै, ऑप्शन नंबर 2 भऽ गेल। आब 12म प्रश्न अहाँके सोझामे अछि, लोक केर विशेषण की भऽ जेतै? लोक केर विशेषण अछि। तऽ ऑप्शन अहाँके देल गेल अछि, लोकेश, लोकेन्द्र, ठीक छै, लोकेन्द्र, लौकिक आओर लोकापेक्षी। एकर की उत्तर हेतै? अहाँ सब जल्दी अहाँ सब कमेंटमे करियौ, कमेंटमे एक बेर एकर उत्तर दिअ। अहाँ सब जो जानै छियै ने अहाँ सब, तऽ हमरा बाजऽसँ पहिने जे छै से अहाँ लोक केर विशेषण थिक, लोकेश, लोकेन्द्र, लौकिक आओर लोकापेक्षी, लोकापेक्षी। तऽ ई भऽ जेतै अहाँके ऑप्शन नंबर 3, लौकिक। आब अहाँके सोझामे एकटा प्रश्न आओर आबि गेल। ग्राम केर विशेषण अछि ग्रामीण, ग्रामवासी, ग्राम, गमैया, गमेया। की हेतै? जल्दी बाजू, जल्दी बाजू। जँ अहाँ सब बुझै छी, बाजै जानै छी तऽ बाजू। चलू, हम बाजि रहल छी। ग्रामके ग्रामीण भऽ जायत, ई विशेषण भऽ गेलै। साहित्यके साहित्य केर विशेषण अछि साहित्यकार, साहित्यिकी, साहित्य, सहित, दर्शन। की भऽ जायत? साहित्यके भऽ जायत साहित्यिक। ऑप्शन नंबर 2 भऽ गेल। अहाँके सोझामे एकटा आओर प्रश्न आबि गेल। ठीक छै, एकटा प्रश्न आओर आबि गेल। हम सर्वनाम अछि प्रश्नवाचक, सम्बन्धवाचक, पुरुषवाचक, निजवाचक। की भऽ जायत? एखने कनी देर पहिने ई प्रश्न अहाँके दोबारा रिपीट भऽ रहल यऽ। ई प्रश्न अहाँके भऽ जायत पुरुषवाचक। ठीक छै, पुरुषवाचक भऽ जायत। उज्जर गाय, उज्जर गाय विशेषण थिक। निश्चयवाचक, गुणवाचक, संख्यावाचक, परिणामवाचक। तऽ उज्जर गाय जे अहाँके भऽ जायत, की हेबाक चाही? ऑप्शन नंबर 2 भऽ गेल। ऑप्शन नंबर 2 भऽ गेल। उज्जर गाय गुणवाचक भऽ जेतै, कियाकि देखियौ गायके विशेषता की छै, विशेषण की छै, ओकर विशेषता छै, विशेषण छै कि ओ गाय उज्जर छै, उज्जर छै, कारी छै, लाल छै, केहन छै गाय, बदमाश छै, मरखा छै। तऽ ई सब गुण भऽ गेलै, अथी विशेषण भऽ गेलै मरखा गाय। तऽ मरखा गाय यानी मरखा जे छै विशेषण भऽ जेतै। तऽ एकर विशेषण जे छै जे गुण, गुण ओहि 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 गायमे गुण की छै कि ओ उज्जर छै, ओ मरखा छै, ठीक छै, ओ कारी छै, ओ लाल छै, तऽ गुणवाचक भऽ जेतै। आब सतरम भऽ गेल अहाँके सोझामे अर्थक आधार पर क्रियाके भेद अछि। तऽ अर्थक आधार पर क्रियाके भेद 2टा, 3टा, 4टा, 5टा कतेक होबाक चाही? जल्दी बाजू, जँ जानै छी तऽ जल्दी बाजू। अर्थक आधार पर जे छै क्रियाके जे भेद भऽ गेल ओ 2टा भऽ जायत। कतेक भऽ गेल? 2टा। पुनार्थक, पुनार्थक, पुनार्थक क्रिया आ एकटा भऽ जायत अहाँके अपुनार्थक क्रिया, अपूर्णार्थक क्रिया, अपुनार्थक क्रिया, अपूर्णार्थक क्रिया। ठीक छै, 2टा भऽ गेल। बुझि गेलहुँ अहाँ सब? चलू एतऽ आबि जाउ। अहाँके सोझामे एकटा आओर प्रश्न आबि गेल। सर्वनामक भेद अछि, सर्वनामक भेद अछि, तऽ सर्वनामके कतेक भेद छै से कहू हमरा, जल्दी बाजू, जल्दी बाजू। सर्वनामके अहाँके जे छै, देखियौ ई प्रश्न जे छै अहाँके सर्वनामके भेद होबाक चाही। एखन कनी देर पहिने जे छै से एहिपर हम चर्चा केने छलहुँ। 3टा, 4टा, 2टा, 5टा आ 6टा। एकर अहाँके उत्तर भऽ जायत 5टा। एहिमे ऑप्शन चूँकि नहि देल गेल छै, 5टा। एकर हम रिपीट केने छलहुँ। ठीक छै, पुरुषवाचक, निश्चयवाचक, अनिश्चयवाचक, सम्बन्धवाचक आ प्रश्नवाचक, 5टा भऽ जेतै। कतेक भऽ जेतै? 5टा। विशेषणक, विशेषणक भेद अछि। तऽ विशेषणके कएटा भेद छै? अहाँके सोझामे एकटा आओर प्रश्न अछि। 3टा, 4टा, 5टा, 6टा। जल्दी बाजू। विशेषणके अहाँके भऽ जेतै ऑप्शन नंबर 4, यानी 6टा भेद भऽ जेतै। कएटा भेद भऽ जेतै? 6टा भेद भऽ जेतै। ठीक छै, गुणवाचक, गुणवाचक, परिणामवाचक, परिणामवाचक विशेषण, ठीक छै, निश्चयवाचक, निश्चयवाचक, अनिश्चयवाचक अनिश्चय वाचक आओर संख्यावाचक आओर एकटा भऽ गेल सार्वनामिक। सार्वनामिक, ठीक छै। 6टा भेद भऽ गेल। अगिला प्रश्न अहाँके सोझामे आबि गेल, आबि गेल व्युत्पत्तिके आधार पर संज्ञाके भेद अछि। इहो अहाँके दोबारा रिपीट भऽ गेल। 3टा अछि, हम बतौने छलहुँ, वस्तु, स्थान, प्राणी। चुटकी लेब, हँ हँ चुटकी लेब। चुटकी लेबके की अर्थ भऽ गेल? नीन पड़ब, हास्य करब, प्रशंसा करब, गप करब। जल्दी बाजू, जल्दी जल्दी, जँ अहाँ सब जनै छी, जनै छी तऽ अहाँ सब बाजू। चुटकी लेबके अर्थ की होइत अछि? चुटकी लेब यानी अहाँके मस्ती करब, मजा लेब, मतलब कोनो किनको नहि होइ छै कनि तंग केनाइ, हास्य करब, मस्ती करब, ठीक छै, हास्य, हँसायब खेलायब, ओहि टाइपके हास्य करब। हाथ पसारब, हाथ पसारब मुहावराके अर्थ होइत अछि दान करब, हाथ देखायब, याचना करब, हाथ मलब। तऽ देखियौ ई सब जे मुहावरा होइ छै, देखते मातर ऑप्शनमे अहाँ सब बुझि जाइत हेबै कि याचना करब यानी हाथ पसारब, किनको लग जे छै से किछु मजबूरीवश जे छै ने कहै छै हाथ पसारै छै, तऽ याचना करब, ठीक छै, विनती करब। नाक कटायब, नाक कटायब मुहावराके अर्थ होइ छै, होइत अछि नाक कटा लेब, प्रतिष्ठा देब, प्रतिष्ठा नष्ट करब, नाक काटब। तऽ एकर उत्तर भऽ जायत प्रतिष्ठा नष्ट करब। 24 भऽ गेल अहाँके समक्ष, ठीक छै। मुहावरा भऽ गेल अहाँके आँचर पसारब। आँचर पसारबके की अर्थ हैत? जल्दी बाजू अहाँ सब जो जानै छी। आँचर पसारबके, आँचर फाड़ब, भीख मांगब, भीख देब, आँचर रौदमे पसारब, की हेतै? जल्दी बाजू। अहाँ सब जानै छी। तऽ एकर भऽ जेतै अहाँके आँचर पसारब यानी भीख मांगब, भीख मांगब। उत्तर अहाँके भऽ गेल 2 भऽ गेल। चलू अहाँके समक्ष एकटा आओर अहाँके प्रश्न आबि रहल यऽ। जे शब्द संज्ञाके स्थान पर आबि ओकरा कहल जाइ छै, ओकरा की कहल जाइ छै? ओकरा कहल जाइ छै सर्वनाम। की कहल जाइ छै? सर्वनाम भऽ गेल। चलू ऑप्शन नंबर 4 भऽ गेल। निर्धन, निर्धन शब्द हेतु मुहावरा प्रयोग होइत अछि। निर्धनके लेल की अहाँके मुहावरा होइ छै से अहाँ सबके बुझल अछि। निर्धनक लेल जे होइ छै ठन राम, ठन ठन गोपाल, ठन ठन कृष्ण, ठन ठन मांगब। निर्धनके लेल होइत अछि ठन ठन गोपाल। ऑप्शन नंबर 2 भऽ गेल, नहि कहै छै ठन ठन गोपाल निर्धनक लेल होइत अछि प्रयोग। चलू 27 भऽ गेल अहाँके सोझामे। चतुर्भुजमे समास अछि, तऽ चतुर्भुजमे कोन समास अछि? ऑप्शन नंबर 2 भऽ गेल, बहुव्रीहि, बहुव्रीहि समास अछि। राजपुत्रमे, राजपुत्रमे समास अछि। राजपुत्रमे कोन समास अछि? तत्पुरुष भऽ गेल, ऑप्शन नंबर 1 भऽ गेल। 29 देखियौ, संवाददातामे समास अछि। संवाददातामे समास अछि बहुव्रीहि समास, ऑप्शन नंबर 3 भऽ गेल। करेज फाटब, करेज फाटब मुहावराके अर्थ होइत अछि प्रिय होयब, अप्रिय होयब, ईर्ष्या होयब आओर दुःख होयब। तऽ एतऽ भऽ जेतै अहाँके दुःख होयब। ओना ईर्ष्या होयब सेहो हेतै, ई दुनू अहाँके हेतै। तऽ ई दुनू ऑप्शन अहाँके भऽ सकै छै। ओना करेज फाटब, दुःख होयब आ ईर्ष्या होयब, दुनू ऑप्शन भऽ जेतै। तिरहुतामे तिरहुतामे कोन भाषाके लिपि थिक? तऽ तिरहुतामे अहाँके मैथिली भाषाके लिपि अछि। मैथिली भाषाके लिपि अछि। ऑप्शन नंबर 3 भऽ गेल। संज्ञाके कतेक भेद अछि? तऽ देखियौ, संज्ञाके जे डायरेक्टली भेद पूछल जाइ छै तऽ संज्ञाके भेद अहाँके 5टा होइ छै। कएटा भेद होइ छै? 5टा। संज्ञाके भेद 5टा होइ छै, याद रखब। बनावटक दृष्टिसँ या व्युत्पत्तिके आधार पर पूछत तखन तऽ अहाँके भऽ गेल 3टा। ठीक छै, रूढ़, यौगिक आ योग रूढ़ी। मुदा डायरेक्ट संज्ञाके भेद जखन पूछतै, यानी किछो नहि रहतै, तखन 5टा। या अर्थक दृष्टिसँ कतेक भेद अछि, जखन अर्थक दृष्टिसँ पूछत तऽ तखनो 5टा। अर्थक दृष्टिसँ पूछत तखनो 5टा, या डायरेक्टली पूछतै कि संज्ञाके कतेक भेद अछि तखनो 5टा। ठीक छै। शुद्ध शब्द, शुद्ध शब्द अछि। आब एहिमे अहाँके शुद्ध शब्द की छै जे अहाँ सब शुद्ध शब्द अछि पुरानिक, पौराणिक, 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 पौराणिक। की हेतै एकर शुद्ध शब्द? की हेबाक चाही? जल्दी बाजू अहाँ सब, जँ जानै छी अहाँ सब शुद्ध शब्द तऽ बाजू। एकर उत्तर अहाँके भऽ गेल पौराणिक। की भऽ गेल? पौराणिक। ऑप्शन नंबर 3 भऽ गेल। 34 भऽ गेल। सोझामे देखियौ, 34 प्रश्न अहाँके सोझामे अछि। जगदम्बा शब्दक संधि विच्छेद अछि। जगदम्बाके की हेतै? जगदम्बाके जगत जोड़ अम्बा, अहाँके ऑप्शन नंबर 1 भऽ गेल। 35 भऽ गेल। संधिमे कोन चिन्ह लगाओल जाइत अछि? संधिमे तऽ संधिमे जे छै से वर्णक वर्णक जोड़ होइ छै, आओर समासमे जे छै से अहाँके शब्दक जोड़ होइ छै। तऽ एहिमे अहाँके जोड़ जोड़ लगाओल जाइ छै। ऑप्शन नंबर 4 भऽ गेल। तऽ ई क्लास एखन हम समाप्त कऽ रहल छी, मुदा ए ई सी के एग्जाम प्रॉपर कहिया यऽ कनि एक बेर अहाँ सब कमेंट करू। हम एहिमे 200 ऑब्जेक्टिव अहाँके करा दै छी। 70 नम्बरके अहाँके एग्जाम होइए, याद रखब, ओहिसँ बाहर एकोटा प्रश्न नहि रहत। आओर हम अहाँ सबके लेल एतेक मेहनत करै छी तऽ कमसँ कम अहाँ एतेक जरूर करू कि एहि चैनलके ग्रोथ करियौ। एहि चैनलके जे छै से ई हमर चैनल नहि, अहाँ सभक मैथिली लोकनि लोकनि सबके लेल ई चैनल अछि। मैथिली अनुरागी लोकनि लेल जे छै से ई चैनल छै। ई चैनल प्रॉपर हमर चैनल नहि यऽ, ठीक छै? तऽ एहि चैनलके आगू जे छै से पठबियौ। ई जतेक ग्रोथ करतै ओतेक जे छै से अहाँके एहिपर काज हेतै। धन्यवाद।